गुड मॉर्निंग सर। आबि गेला बेटा? आँय, आबि गेला ने? टाइम देखला छै घड़ीमे कते होइ रहलो छै? अखनी कथी लेल हैं? आरो 1 घंटा बाद एथिए। तोरे रंग रंग विद्यार्थी जे छै ने, ई धरती पर बोझ बनी जाइ छै। पढ़े के टाइम कखनो आ पढ़े लाबै छै कखनो। जानै छै, आज तोरा पढ़ैते पढ़ैते हमरा 1 साल गुजरी गेलै। नहि तो कहिए टाइम पर पढ़े ले छै, आ जे पढ़बै छियो ओ एको गो नहि याद करे छै, नहि तोरा समझ आबै छौ। एक बात बाबू कान खोली के सुनी ले हमरा से, हम्मे तोरा नहीं पढ़बे पारबो। नहीं तो टाइम से फीस भरे छै, नहीं तो टाइम से पढ़े लाबे छै, आ पढ़बे छियो तो नहीं एको गो तोरा समझ आबै छौ। पढ़े ले छै नहीं छै तोरा समझ की एतो? सर जी, माफ कर दियो, तनिटा काम रहे तही से लेट भए गेलै। तबे काम तऽ तोरा रोजे रहै छौ की? तो तऽ बड़का काम करै छै। तनिटा के बच्चा हमरा सिखबै छै रे, हमरा काम होइ गेल रे, तोरा कोन काम रहतो रे? चुपचाप सुनी ले। देखी, बहुत तोरा नाटक सुनी लेलियो, लेकिन जानै छ, आब तोरा कोई नाटक नहीं चलतो, समझल है? अगर जो नुनू तोरा पढ़े छौ तो मायो बापक बोला के आन, तबियत कोनो गुंजाइश छौ, नहीं तो बाबू कोई गुंजाइश नहीं छौ, समझल है? चल निकल यहाँ से। एजरा। हाँ हाँ, बोलो, की बात छे? ए, 10 गो लिट्टी दे त। आइ बदलिया। हाँ मालिक, आबै छियै। की ले मालिक? हरदम अंगूठा रे बामो, गहकियो आइले। हाँ, बोलो न, की ले? मो 10 गो लिट्टी दा पैक करी के। अच्छा, दै छियै। हेलो मालिक। अरे बदलिया, हमरा ना वो गरीब धरिया। ओ गरीब जेते। हाँ तो नुनू, कत्ते पैसा हलो रे? सर जी, पैसा को चिक जान, तोरा लिट्टी यही न दे देलियो। से बात की बोले छै? कहै छै पैसा रहे तो कहै छै पैसा। और सर जी, नहि पानी पियो। पानी? हाँ। की बात छै, लिट्टियो फ्री में दे रहल छै, ऊपर से पानियो पिए दे रहल छै। अच्छा ठीक, पिए छी। अच्छा नुनू, एक बात बता, तो हमरा लिट्टियो फ्री हम देले और ऊपर से पानियो पिला रहल छै, एते इज्जत प्रतिष्ठा करी रहलो छै, तो हमरा चिन्है छै की रे? सर जी, तो भुला गेलो छो, तोरा याद नहीं छा, किंतु हमर सर जी छिको। आ देला सर जी। अरे याद हमरा कुछू याद नहीं आबि रहलो छौ कि तो हमरा चटिया छै, हम तोरा सरजी छिकियो। अगर नहीं याद आवे छौ सर जी, हमे बतबै छियो। याद करो सर जी, 1 साल पहले हम तोरा कोचिंग में पढ़े रहियो। 1 साल पहले हमरा कोचिंग में तो पढ़े रहे? हाँ, और एक दिन हमे कोचिंग जाम लेट हो गेलो रहियो। तनिटा लेट की हेले सर जी, तो हमरा कोचिंग से निकाली दिलू और कहलो जब तक नहीं माया बापा के बोला कौन तब तक तोरा नहीं पढ़ेबो। जाने छो सर जी, जकरा माँ बाप छबे नहीं करे वो कहाँ सुनथियो माँ बाप। एलिए सर जी, हम पढ़ाई लिखाई छोड़ी के दो कोई नौकरी लागी गेलिए। आ एक साल भए गेलै सर जी, हमे ई दोकानीके मालिक बनि गेलकै। जानै छौ सर जी, आइ हमरा पास 4 गो दोकान छै, 2 गो घर छै, अकाउंट में पैसा छै, 2000 टका रोज कमबै छियै सर जी, 2000 टका रोज यही दोकानी में। अगर तो हमरा स्कूल से नहीं भगेथियो, हम पढ़ी लिखी के कोनो छोटा मोटा सरकारी नौकरी लेथिए, नहीं तो डिग्री हो तो हम लेके इन्ने उन्ने बकते रहतिए। और आज को सर जी तो कहम छो और हमें को कहम छे। तोरे रंग रंग विद्यार्थी जे छै ने ई धरती पर बोझ बनी जाइ छै। जानै छै, आज तोरा पढ़ैते पढ़ैते हमरा 1 साल गुजरी गेलै। नहि तो कहिए टाइम पर पढ़े ले छै, आ जे पढ़बै छियो ओ एको गो नहि याद करे छै, नहि तोरा समझ आबै छौ। एक बात बाबू कान खोली के सुनी ले हमरा से, हमे तोरा नहि पढ़बै पारबो। नहि तो टाइम से फीस भरे छै, नहि तो टाइम से पढ़े लाबै छै, आ पढ़बै छियो तऽ नहि एको गो तोरा समझ आबै छौ। पढ़े ले छै नहि छै तोरा समझ की एतौ? सर जी माफ कर दो, तनिटा काम रहे तही से लेट भए गेलै। तबे काम तऽ तोरा रोजे रहै छौ की? तो तऽ बड़का काम करै छै। तनिटा के बच्चा हमरा सिखबै छै रे, हमरा काम होइ गेल रे, तोरा कोन काम रहतो रे? चुपचाप सुनिल देखी, बहुत तोरा नाटक सुनि लेलियो, लेकिन जानै छ आब तोरा कोई नाटक नहीं चलतो, समझल ने? अगर जो नुनू तोरा पढ़े छो तो मायो बापक बोला के आन, तभिए तो कोनो गुंजाइश छो, नहीं तो बाबू कोई गुंजाइश नहीं छो, समझल ने? चल निकल यहाँ से। जा सर जी, एतऽ सोचो ना, जा लिट्टी खइयो घरों में। जो बोएगा वही पाएगा, जैसी करनी वैसी भरनी। नमस्कार। तो भैया ई वीडियो तोरा सबके केना लागल हँ और हमरो कोशिश केना रहो, और वीडियो में अगर कोनो कमी होलो होते तो ओकरा लिए सुझाव हमरा जरूर दिहो, और अगर वीडियो में कोनो गलती हो गेलो होते तो ओकरा लिए हमरा सबके बच्चा समझी के माफ कर दियो। तो उम्मीद करे छियै तो सब ठीक ठाक हेबो। तो मिले छियै अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।